जो सब दया हमरा पहिलैयो से डाउट बुझाइ छल एहि छौड़ा पर। पढ़ा लिखा के के भाई देखी तक ये चालू ना जल्दी से केना दर पढ़ा करो चल। तो कदमों में तेरे सितारे लुटाते। अहाँ कथी के टेंशन लै छी, हम छी ने, अहाँ हमरा साथे बियाह करू ने, अहाँके कुछो के कमी नहीं होय। अहाँ पे हमरा साफ विश्वासे नहीं होय, ये बैठू है। विश्वास नहीं होइए? चलू अहाँ काठमांडू प्लेन में हमरा जरे, आ ओइया हमर घर देखबै, 5 तला मकान, आ ओइया नहीं खाए के टेंशन, नहीं पिए के टेंशन, आ कपड़ा लत्ता भरि दिन में अहाँ 4 गो कथी 10टा चेंज करब, तेते धायल रहती ओइया। सचो के हमरा से बियाह करबै? ए चलू ने, अहाँके झूठे लगैया। सचो के किन देबै? साँचो के नहीं तो झूठो के। अगर एकरा जोरे जे हम शादी कर लेबै तऽ हमर लाइफे सेटल भऽ जेतै। शादी अभिये कऽ लेबाके चाही। अहाँ कथी सोचऽ लगले? नहीं कुछो, अहाँ से बियाह कर लेबै तऽ हमर लाइफ सेटल भऽ जेतै। ए पूरा सेटल, अहाँ रानी बन के रहब, रानी बन के। रानी? हाँ। दैया गे दैया, तब तऽ एकदम बिंदास जीबी हम। ए एते मोट मोट फॉर्म वाला बिछाना सब पर सुतब। एते मोट मोट? पूरा बॉक्स पलंग। बॉक्स पलंग। तऽ अहाँ करबै बियाह? कैला नहीं करबै, अखने कर लेबै की। तऽ चलू जानकी चलू। मंदिर में कर लै छी। एकदम खुशी के बात। चलू चलू चलू। अगर आसमां तक मेरे हाथ जाते तो कदमों में तेरे सितारे लुटाते। के रे भैया बियाह कर लेलियै हम। बियाह कर लेलियै? हाँ। अरे बाबू तोरा लागी लड़की खोजने हौ आ तो बियाह कर लेली? तो चुपे चापे लड़की खोजली, हमरा कहने छलियै। ए बियाह शादी गुड्डा गुड्डी के खेल है जे गेलिए उठा के लाइली। तोरा कह के जे है से बियाह करतू तोहर? नहीं, बिना पूछले कह देते। कतऽ भेटलू? कॉलेज में पढ़ै छलियै जरे जरे, हम सब बहुते दिन से लव करै छी। ए तू सब बहुते दिन से लव करै छी, बियाह कर लेलियै? हाँ। रे सुनू ना। हाँ। एकरा सबके घर में ओना नहीं पैसा दियो, नहीं तो बाबू माई एहन है जे अपने दुनू प्राणी के घर से निकालि देत। तो बाबू माई के आबऽ दी तभी अगाड़ी बात बढ़त। अब रहू ताले एहन, अब कथी करिए तऽ? हाँ। कतऽ गेलै बाबू माई? अब कतऽ गेलियै? बैठल रहती तोरा लागी जे हमर बेटा बियाह कऽ के जबरदस्ती तऽ माला पेरहबै। बैठल नहीं रहते अब ताले हम खारे रहो। नहीं, अहिया दुनू सुति रह। अहिया केना सुति रहो? बाबू माई नहीं होती ताले हम सब घर में नहीं जाबे। नहीं जाय देबो। गलतियो करै छी, बजबो करै छी, चुपू ना, स्थिर रहू ना। नहीं जाय देबो से कह दै छियौ। ई बहुत बड़का गलती कर रहे तो भाई। गलती कथी केले? केकरो से तो बियाह करती ने। ए केकरो से बियाह करते हैं, मुंह देखा चुका मुंह दे झापला। ए मुंह झापू ना। हाँ ई ठीक बात न हो। अहूँ केनका रुकू न, केना करै छी अब भागो। हाँ चुप ना, साथ अखन ते दै लगलिए। ये हम एते देर एना कऽ के खार नहीं रहब, गोर दुखा गेल हमरा। रुकू ना, हम बात मिलबै। अहाँ एनाहिते रहू खार, हम जाइ छी। हाँ नहीं जाय देबै। हम जबै। हो बाबू, बाबू है छुआ जते। कहू केना करी रहै छी, जाय ना दियो। देखियो केना जबरदस्ती ढुइ गेलै। हमहूँ जाइ छी। हाँ जो ना जो। आइ काल्हि के तऽ बुझबे करै छी एहने होइ छै, केकरो लाज रहै आ शरम। एको रत्ती विचार भेल नहीं छोरा के। नहीं नहीं, अपना दुनू प्राणी के बियाह भेल रहे, 3 साल लागल रहे हमरा अहाँ के मुँह देखऽ में, अहाँ मुँहे नहीं देखऽ दी। अहूँ तऽ तेहने छी, कथी लए जाइ छियै? केना नहीं जाइए? देखियौ तऽ केना निर्लज जाकऽ बियाह कऽ लेलकै अपने से। अपना सबके जे बियाह भेल रहे, बाप रे बाप, ओ दिन हमरा याद अबैया। 3 साल लागल रहे पूरे अहाँके ई मुँह देखला। हैं? तऽ अहाँ उएह समय खोजै छियै? अभी के छौड़ा छौड़ी सबके लाज शरम है एको रत्ती? अरे अखन तऽ आबिते एलैया आ कहै छी ये हम खार नहीं हो सकब, हम जाइ छी घर में, घर में। आ चलि गेलियै। आ चलि गेलियै। सुनू कहै छी अहाँ अस्थिर हो, बाबू माई के आबऽ दियौ, जे निर्णय होतै से होतै, अहाँ नहीं हड़बड़ाउ। से तऽ आब जे करतै से बाबूए माई करतै। हाँ। कते बथुआ भऽ गेलै खेत में से नहीं चाही, खाली बथुए बथुआ। और कंचन पारबै तै ला उखाड़ै छी। बुढ़वा गेल है लड़की देख, कखन अथी किया नहि गेली। ये अटै छी। हँ, चलि अयली? हँ, चलि एली। केना कथी भेला? कथी भेला, बड़ नीक लड़की छै, बड़ नीक। बड़ नीक? हँ। ये दैया। अरे बहुत खंडनगर घर के छै। हँ। बहुत स्वभावगर छै। नीक है। ई जे अपना घर में अगर आबि जायत ने, हँ, तऽ बॉल बारऽ के जरूरत नहि छै, पूरा घर जे छै से ओहुना इजोत भऽ जेतै। ये दैया, दान दहेज खर्च उर्च करतै ने? ओकर बाते छोड़ि दियौ, घर भरि देतै, तते दान दहेज देतै से। हे हे भगवान, भने हमरा बेटा के बियाह भऽ जेतै, बढ़िआँ। बड्ड नीक लड़की छै, हमरा तऽ दिल में गड़ि गेल है। तोर बेटा बियाह कर लेलकौ? हमर बेटा? हाँ। रे, मजाक करै छै? मजाक ना है। कथी बजै छै तू? रे, मजाक उजाक करै छै? नहीं, विश्वास ना हो तो जाके देखियो घरे। अरे बाप रे, कथी सुनै छियै ये गलभुलिया वाली? ये सारा बुझा सही कह आबे के दया के दया। हम जाइ छी। अरे बाप रे। ये दया, सब दया जे, चलू ये। अरे चलू। ये चलू। दया, चलू जल्दी से, कमाई कमाई ये सब दया। हमरा पहिलैयो से डाउट बुझाइ छल एहि छौड़ा पर। पढ़ा लिखा के बेचारा के कोनो पैदा नहीं भेलै, केना कथी बियाह करियै? करलकै? अते जे है से रुपैआ खर्चा करियै पढ़ाबी ना, तैयो जे है से दहेज उड़ा देलक पूरा। ये चलू ये भाई, देखी तक बाप रे। ये चलू ना जल्दी से, केना दर पड़ा करै यो? कथी चल। करू? ये चलू। ब्लड प्रेशर हाई भऽ जाइ है हमरा एहन बात सब सुनै छी पूरा तऽ। दहे जाबा पूरा देलकौ। ओहो। अरे बाप रे। ये दया के दया ये। कथी पूरा सुनै दहे छियै हम? जाबा पूरा देलकै। बाप रे। आइ रे, कथी केना करलकै बियाह? कथी कहियौ? ये दया के दया। उ छोरा जे है से भैरसबा, हाँ। ई पूरे जैसे माला ताला फेर के एगो लड़की के लके चलि आयल। बाप रे, पूरा दहेज बुरा देला। ये अते पढ़ा नीमन। लिखा के हमरा कुछो न भेल। कथी कहियो, अखनिये अते सुंदर लड़की देख के अबै छलियै तऽ ई अपने गाम के टोटिया छौड़ा नहि हो से कहलक कि तोहर बेटा बियाह कऽ लेलकौ। ये दया, बाप सब रे। बुरा अब की देलकै। कहियो, हम सब तऽ अपने छक पड़ि गेलियै दुनू प्राणी। रे छोरा। आइ तऽ हमरा रे, घर में रहऽ नहि दैके है। आ झोटा पकड़ के पोटा बाहर कर देबै। माय। अइया ये। कनि स्थिर से। कथी भेल, माय छै? रे, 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 भैया मार छी नहीं। गोर लागल। रे, रे, हट हटले रह, हटले हटले, बाप रे। ए, यानी सुनू ना। कथी कहै छी, कहू ना। लड़की बड़ संस्कारी है। संस्कारी नजर अबै है अहाँके? अरे ओतऽ अते दहेज बुरा देलकै या अहाँके संस्कारी नजर अबै है? आ की करबै, बेटा तऽ घर में नहि रह देबै कुछ, की करबै? रे बेटा, कही रे बाप। बौआ, एना कर, एकरा दुनू के घर से भगा, नहीं तऽ हम ना ना, तहूँ चीज पकड़ लैत रहै चा। कथी रे, कहियो? आब नहीं करे के चाही, लेकिन कऽ लेलकी तब तो की करबह? बाप रे, हमरा तऽ जे है से पागल भऽ जेबो बौआ। नहीं हम कुछ हम बाबूजी। मरि जेबो, हम नहीं रहबो। ये बाबूजी। शांत हो ना। सुन न पुतहु, कथी कहै छौ? कथी कहै छ, कह तू, कते सुंदर तू सुशील छ। अब हिनके बेटा है ने, की करथिन से नहीं जान। भगा देती तो हिनके बदनामी होती ने। की की सपना नहीं देखने छलियै, बाप रे। मनोज ला बियाह में लहंगा पहनती। हाँ, लहंगा पहन के जैसे कूदती कूदती। हाँ, कूदती। सुझाइया लहंगा पहन पहन के जे है से चमक चमक करब। ये चुप हुआ, बड़ बजना छी। ए, तखन से। भऽ गेलै, कनिया जा घर में। दे, हम मरि जेबो, एकरा जे घर में जा देबही तऽ हम मरि जेबो। ये जो पुतहु से मरि जो, मर रही कहाँ दूना, आ बेटा तो अपने है ना। तू अखन तऽ नहीं न मरबा, तू कौआ के जीव खाने छा, तो वही ना मर जेबा। अरे कन्या के कहियो, बाप रे, अते निमन लड़की छलै। अरे अन्हरिया घर में जोर करे वाला लड़की छलै। अरे आई हो, आ ई जोर नहीं करे हो? तऽ ओकरा दिया हम कहाँ कुछो कहै छियै। ई जोर करे हो कि नहीं करे हो? अक्सर तऽ करे है। हैं? करे है ने। की करते बाबूजी, अखन के समय ओहने भ गेलै य, अब सब अपना मन पसंद लड़की ले बेटा, खोजि के कनिया लऽ के घर करैये। में हम जाइ छी। होते। दुनू प्राणी जाइ छी, बाहर बैठ। तोरा सबके जे मन है से करे जा जो। चलू ना, अब बेटा ये है भऽ गेलै तऽ कथी करबै? अब हमर झूठ रह देबै अहाँ सब? आ बेटा ओहने भऽ गेलै तऽ छोड़ि देबै, फेक दियै? साग पात है। लू ना, लू ना, जे जे चलू, मन है केना से तो घरे में लू ना। रहतै ना। कथी करै छियै? चाय बनबे जाइ छलियै। चाय? हाँ, तो छोड़ ना के माय गे। तोरा तू जे हमरा कहले तऽ हम तोरा भर दिना 5 गो कपड़ा पहिनेबो। माय गे, हमरा कहले कट मंडल घुमेबो। तोरा चर्बी बढ़ गेल। तोरी बाबरा मारबे। अब अब मार तोरा को घुमावे लगे जाबो। तोरा तोरा छोड़ देबो, तोरा छोड़ देबो, तोरा छोड़ ओ देबो, बाबा तोरा मार छोड़ देबो। तो तोरा केना छोड़बो? रे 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 कथी भेलो? केना झगड़ा करो? चल ना। हमरा कथी भऽ गेलै? कथी तू भऽ गेलै? अकेला तू तू छोड़ मार गेलो तोरा। कथी छोड़े ई सब केना बुझाइ छै एक दोसर के खून कऽ देलकै दुनू प्राणी हम बकुआ गेलियै। आ कथी ला झगड़ा भेलै? कथी ला? अरे अरे कथी ला झगड़ा भेल? अरे सुन, कथी ला झगड़ा करे जाइ छी तू सब? वो प्लेन में घूमता है। प्लेन में घूम? हाँ। तऽ घुमाही ने प्लेन में, बियाह कऽ के आनने छी तऽ प्लेन में घुमाही ने। कथी ला? ई कही बा हमरा कहैत रहलो हमरा घर में 5 महला बिल्डिंग है, बोलू एहन एहन कपड़ा पहनब घुमेबू तोरा, ये झोपड़पट्टी में आन के राखि देलकै। तू ही हमरा पाछे पाछे आबे हम तोरा बियाह पाछे कर पाछे ले ना। गेली करे कि हाय हमरा पाछे पाछे बोल चल बोलू घुमेबू काठमांडू। रे कुत्ता, ये काठमांडू, ये 5 महला आय हमरा मारबी त तोरा छोड़ देबो, तोरा छोड़ देबो, हमरा मारबी त तोरा अभी तोरा रुक ना। ले रह तू, हम नहीं रहबू तोरा बजा जाइ छी हम। जो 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 चल जो। रे केहन भऽ गेलै रे, केहन पटीट भऽ गेलै? ए पहिले से कहै छलियै तू जैसे एना नहि कर तऽ कऽ लेले। कतऽ से उठा के नमूना के लायल छलै? कहै छी प्रेम बियाह, लव मैरिज, इहे लव मैरिज है? हैं, काल्हि परसू बियाह भेल आइए पटका पटकी करै छै दुनू पीटा पीटा। पहले वाला नहीं करे चल त कथी करी हम क्या नहीं गेलिए? अरे तोरा के सिखा देलको ये एना करै ला? रे के सिखा देलको? हैं, दियो थप्पड़। ना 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 नहीं मारू। शांत रह। छोड़ि दह, छोड़ि दह। देखी तऽ हमर जेठकी जेठकी पुतोहु के देखी आ बड़का बेटा के देखी कते नीमन से रहै है। एको सजा दिना बजा झगड़ा- के बियाह करने रहै, सजा बजा के बियाह करने रहै आइ ने। धरि ला फूलो चाटी नहीं होबे मारने हैं। सएह ने, सएह ने समझै छै ई सब। आ हमर गलफुलिया वाली के देखी, आइ तक एको दिना जे है से झगड़ा भेल होय? अरे कहियो झगड़ा नहि भऽ सकै है हमरा सबके। बाबू माय के झगड़ा कहियो हम देखने ही नहीं छियै। अरे आ ई आइ काल्हि जे प्रेम बियाह जे करे है, पीटा पीटा बल कऽ लेलक आ बस छोड़ि देलक। खरे खरे लव आ खरे खरे बियाह। रे बियाह से पहिने तऽ ओहिना छौरी सब ऐश्वर्या राय लगै छै, चाहे मुँह कान रहे आ नहि रहे, बियाह के बाद ने बुझाइ छै आँय ओकर असली चेहरा। सही बात कहै छी तोरे बेटा। बाबू कह न, कथी कहै छै? अब उ जे बॉल वाली लड़की कहने रही जोत कह देते, ओकरे से आप बात मिलाबो ना। दिमाग खराब नहीं कर, उ करतो थोड़ी। अगर कोई कही देते ओकरा कि ओ फन्ना के बेटा जैसे लड़की भगा के आनने छलै तऽ जे है से ओहुना बियाह नहि हेतौ तोहर। बुझी भाई जे उ बॉल फ्यूज भऽ गेलै। नहीं होते ओकरा से। अरे कन्ना हेतै, भनकी तऽ चलिए गेल हेतै, कनि ने मनि चलिए गेल हेतै। ये तो कह दियो भैया के साइड चलिए ने। बेसी नहि बाज, नहि तऽ मारि सदका से देह तोड़ि देबौ बुझली। हो बाबू, ई केहन भऽ गेलै छोरा? सएह कही ने केहन भऽ गेलै। हमरा तऽ बुझाइ ई तोरे पर गेल ह। ए फक सेठरी कही के। केहन बात बजै छी? बाबू से मजाक के लिए। ले हम जाइ छियौ, तो सब तोरा सबके जेना मन होई तेना कर। देखिए कतौ लड़की होता नहीं तऽ फेर उ केकरो भगा जाइ के छियौ, लऽ ओठिया अबै छियौ। सुनू ना, ककरो ला नहि बाजब ई बात सब जे एना। हम कैला बजबै? हम अपना घर के अपने खिलाफत करब? अच्छा, जाइ छी हम दूरा पर। बुझै छियै, जतने प्रेम विवाह अखनी बढ़ि गेलैया ओतने छोरो पतर बढ़ि गेलैया। हाँ तऽ चट से प्रेम भऽ जाइ छै हाँ। तऽ पट से बिछोड़ो भऽ जाइ छै। हाँ, लोक ई बात बुझिए? इएह बात तऽ कोइ नहि बुझै छै, अगर बुझि जाय तऽ जैसे दुनिया पूरा सुधरि जेतै। हम आइ बुझ गेलियो। बुझि गेलै ने? हाँ। आइ दिन से कान पकड़ि ले, एहन गलती नहि करिहे। आब नहीं करबे आ एहन ठीक छै, हम तोरा ले जैसे निमन लड़की ताकि के बियाह करबो, लेकिन ककरो ले नहि बजिया, ठीक है? हाँ। बौआ तोरो समझा दै छियौ, अपन घर के नीलामी ककरो ले नहि बजिया। अगर कोई पूछतो कि के ले कथी के हल्ला होइ छलै तऽ नहि बजिया। तो हमरा सिखबै छ ने? ककरा से जब रौ तू हमर बेटा छै, पुतहु छै, हाँ, ककरा बुझि गेली। सिखेबही? हे, अहूँ अपना माय के फोन कऽ के नहि कहबै आँय? आ ठीक छै हाँ। बौआ, हम जाइ छी कनि। जा ना, जा ना, जा। फुलिया वाली कटर चलि जो गेलै। जो जो जो। तो हमहूँ जाइ छी। हाँ, अब चलू अपना सब। खाना बनबै छी।